नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जितिया पाबनि के तैयारी शुरू भेल। मुख्य प्रसंगसँ मिथिला क्षेत्र में जितिया पाबनि के तैयारी शुरू भेल अछि। पितृपक्ष अर्थात 16 श्राद्ध के अष्टमी तिथि के दिन कयल जायवला मुख्य व्रत एहि वर्ष मंगल दिन पड़ल अइ। अष्टमी तिथि शुरू भेल संगे शुरू कयल जायवला ई जितिया पाबनि नवमी के एक घड़ी कटलाक बादे समापन कयल जाइत अछि। एहि बेर के व्रत अवधि करीब 40 घंटा के रहल जनाओल गेल अछि। एहि पाबनि में व्रतालु माय सब अपना संतान के कल्याण के कामना सहित उपवास करत चलन रहैत आयल अछि। मिथिला के सब जाति समुदाय में ई पाबनि करत चलन भेलो पर थारू समुदाय में ई पाबनि के विशेष चर्चा आ तैयारी देखल जाइत अछि। थारू बस्ती में जितिया के लेल घर रंग रोगन आ लीप पोत पितृपक्ष शुरू भेल साथे कयल जाइत अछि। जितिया पाबनि के औंठन में दही चूड़ा घिउरा के पात पर चढ़ाव समेत चलन रहल अछि। सिन्धुली के एकटा निजी विद्यालय में विद्यार्थी मृत भेटल विषय के लऽ कऽ धनुषा के जनकपुर धाम ढलकेवर सड़क खंड में स्थानीय बासिन्दा चक्का जाम केलक अछि। लक्ष्मीनिया गाउँपालिका 4 स्थित सफी वडा नम्बर 4 के वडा अध्यक्ष रमेश शाह सहित के स्थानीय सड़क अवरुद्ध केने अइ। भिनसर 8 बजे से 11 बजे धरि ई सब गोटे सड़क जाम करैत धरना रहित यातायात अवरुद्ध केने छलनि। भादो 2 गते सिन्धुली के कमला माई नगरपालिका में रहल भगवती माई इंग्लिश माध्यमिक विद्यालय के कक्षा 8 में अध्ययनरत 14 वर्षक रजनी शाह होस्टल में मृत्यु भेटल छलनि। घटना शंकास्पद रहल कहैत पीड़ित परिवार छानबीन आ दोषी ऊपर कार्यवाही के मांग करैत आयल अछि। मृतक रजनीश के बाबू गणेश शाह के अनुसार घटना संबंध में स्कूल अपना सबके लेट से जानकारी देने छल। राति 2 बजे धूरी खेल अस्पताल पुगल समय बेटा के मृत्यु भ चुकल चिकित्सक घोषणा केने आ घटना शंकास्पद समेत रहल हिनकर दावी अछि। गणेश जिला प्रहरी कार्यालय सिन्धुली में बेटा के पोस्टमार्टम रिपोर्ट मांग गेल समय वकील आ डॉक्टर के उपस्थिति करेने त मात्रे रिपोर्ट देव कहने जिक्र केलनि। संगे विद्यालय के संचालक, प्रिंसिपल आ होस्टल वार्डन सहित 4 गोटे विरुद्ध किटानी जाहेरी नहीं लेने प्रहरी विद्यालय के पक्ष में ठार भेल ओ आरोप समेत लगौलनि। मृत्यु घटना पश्चात ई सब गोटे विद्यालय अगाडि किछु दिन धरना सेहो दऽ कऽ प्रदर्शन केने छलनि। अहिना भादो 21 गते सफी में सड़क अवरुद्ध केने में धनुषा के प्रमुख जिला अधिकारी जाहेरी दर्ता कर आश्वासन देलो पर अखन धरि दर्ता नहि भेल रहल अछि। बाध्य भऽ कऽ अपने सब सड़क अवरुद्ध केने वडा अध्यक्ष शाह जिक्र करैत नहि भेल धरि अहिना कड़ा आंदोलन करब चेतावनी देने छनि। बारा के कोहलवी नगरपालिका 2 भलुवाही खोर स्थित राष्ट्रीय वन क्षेत्र नजदीक के बीतल राति करेंट लागि कऽ हाथी के मृत्यु भेल अछि। वन संगे रहल रमेश जीसी के धान खेत के आसपास लगायल गेल तार से करेंट प्रवाह भऽ कऽ करीब 17 से लऽ कऽ 20 वर्ष धरि के भाले हाथी के मृत्यु भेल डिवीजन वन कार्यालय सिमरा के प्रमुख डीएफओ राजीव कुमार झा जानकारी देलनि। पर्सा राष्ट्रीय निकुंज से आयल पशु चिकित्सक के टोली हाथी के पोस्टमार्टम केने बाद जंगल में गाड़त तैयारी भ रहल झा जानकारी देलथि। घटना संबंध में अनुसंधान भ रहल डिवीजन प्रमुख झा जिक्र केलनि। ओ कहलथि करेंट रखने जगह धनी संग पूछताछ के लेल हिनकर खोजी भ रहल अछि। धान चढ़ आयल समय करेंट लागि कऽ हाथी के मृत्यु भेल हैत हिनकर सेहो कहब अछि। बीपी राजमार्ग सड़क खंड अंतर्गत काभ्रे पालन चौक के धुरीखेल नगरपालिका 9 काभ्रे भ्याङ्जा सँ प्रहरी 26 बक्सा पटाखा बरामद केलक अछि। नियमित सवारी साधन चेक जाँच के क्रम में बीतल साँझ सिरहा सँ भुस्सा लोड कऽ काठमांडू दिस जा रहल ना 5 ख 71 79 नंबर के ट्रक में नुका छुपा कऽ आनल गेल 26 बक्सा पटाखा बरामद कयल गेल प्रहरी जानकारी देने अछि। संगे एहि संबंध में अखन थप अनुसंधान भऽ रहल अछि। धनुषा जिला में चालू आर्थिक वर्ष के 2 महीना में सवारी साधन में पड़ि कऽ 5 गोटे के मृत्यु भेल अछि। चालू आर्थिक वर्ष के साउन महीना में 1 आ भादो महीना में 4 गोटे सवारी के दुर्घटना में पड़ि कऽ मृत्यु भेल धनुषा ट्रैफिक प्रहरी कार्यालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। गत आर्थिक वर्ष के यह अवधि में 14 गोटे के मृत्यु भेल ट्रैफिक प्रहरी के तथ्यांक में उल्लेख कयल गेल छल। ट्राफिक प्रहरी के अनुसार गत आर्थिक वर्ष में धनुषा जिला भरि में सवारी दुर्घटना में पड़िकर 74 गोटे के मृत्यु भेल छल। सबसँ बेसी मिथिला नगरपालिका में 19 गोटे, जनकपुर धाम उप महानगरपालिका में 11 गोटे, धनुषा धाम नगरपालिका में अहिना 11 गोटे, लक्ष्मीनिया गाउँपालिका में 6, सबैला नगरपालिका में 5 आ विदेह नगरपालिका में 5 तहिना क्षीरेश्वरनाथ नगरपालिका में 4 गोटे के सवारी दुर्घटना में पड़िकर मृत्यु भेल ट्राफिक प्रहरी कार्यालय धनुषाद्वारा जानकारी कराओल गेल अछि। धनुषा भरिमे एहिसँ पहिने आर्थिक वर्ष 79-80 में 84 गोटे आ आर्थिक वर्ष 78-79 में 105 गोटे के सवारी दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल ट्राफिक प्रहरी कार्यालय धनुष जनकपुर धाम के प्रमुख हरि बहादुर ओली जानकारी देलथि। धनुषा में सवारी दुर्घटना में पड़िकऽ मृत्यु भेल सबके समय संख्या दिन प्रतिदिन घटि रहल हिनकर कहब अछि। अब थाहा नियन्त्रण बाहेक राज्यले खडा गरेको एउटा सङ्गठनभित्रको एउटा विभाग यसले यसमध्ये सवारी व्यवस्था कस्तो पत्रिका मानवीय क्षति कति भयो। अब हाम्रो मध्य प्रदेशमा 2075 84 105 जना मानिसको मृत्यु भएको देखिन्छ। 79-80मा 84 जनाको मृत्यु भएको देखिन्छ। 81-82मा 80-81 74 जनाको मृत्यु भएको देखिन्छ। हाम्रो लक्ष्य भनेको प्रत्येक वर्ष सवारी दुर्घटनाबाट मानवीय क्षति मृत्यु हुनेलाई 10% कम गर्नु। 10% कम गर्दै गर्दै अहिले हाम्रो 80-81को टार्गेट भनेको 12% कमी भएको छ। 84बाट 74मा डेटा झरेको देखिन्छ। र 2081-82को हाम्रो लक्ष्य अब यो चालु आर्थिक वर्ष छ, यसको हाम्रो लक्ष्य भनेको सवारी दुर्घटनाबाट हुने मानवीय क्षति 66 भित्र कायम गर्नुपर्ने। यो त कायम गरेर सकभर त हामीले सकेसम्म धेरै नै मिनिमाइज गर्दा राम्रो गर्दैछ। 10% कायम गर्ने लक्ष्य अन्तर्गत हाम्रो 66 भित्र 74मा हामीले 66 घटाउनु पर्ने छ। र यो हुँदै गर्दाखेरि 80-81को साउनमा 6 जनाको मृत्यु भएपछि हो। मैले 80-81को भन्दैछु, यो आउनुभन्दा पहिलेको आर्थिक वर्षको 6 जनाको अझ 8 जनाको मृत्यु भएर 14 जनाको मृत्यु भएको थियो। त्यो चालु आर्थिक वर्षको मेरो कार्यकालमा 80-81 साउनमा 1 जना र भदौमा 4 जना जम्मा 5 जना मृत्यु भएको छ। डिफ्रेन्स सिनाउँदै छ। र आर्थिक वर्षमा यो 66 सङ्ख्यालाई एकैचोटि आयो भने 33 35तिर जान सकिन्छ कि भनेर हाम्रा अहिले त्यो प्रकारका योजनाहरू सडकमै बजारिने अवस्था भएन। अथवा सार्वजनिक सवारी साधनले यात्रु सवारी साधनले को चालकले सिटबेल्ट लगाएको छ भने उसले अन्तगत गाडीलाई कन्ट्रोल गर्ने प्रयास गर्छ। त्यो पछिला समय जनचेतना कार्यक्रम तीव्र कयल गेल। जनचेतना के कार्यक्रम सब प्रभावकारी साबित रहल आ ई अपना सभक लेल सुखद संकेत समेत रहल हिनकर कहब छल। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली आ संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव एंटोनियो गुटेरस बीच भेटवार्ता भेल अछि। संयुक्त राष्ट्र संघ के 79 महासभा में सहभागी होब संयुक्त राज्य अमेरिका के न्यूयॉर्क में रहल प्रधानमंत्री ओली आ राष्ट्र संघ के महासचिव गुटेरस बीच राष्ट्र संघ भवन में भेटवार्ता भेल अछि। भेट में विविध विषय में छलफल कयल गेल प्रधानमंत्री के निजी सचिवालय द्वारा जानकारी कराओल गेल अछि। प्रधानमंत्री ओली के अमेरिका भ्रमण दल में प्रथम महिला राधिका साक्य, परराष्ट्र मंत्री डाक्टर आरजू राणा देवा, प्रधानमंत्री के मुख्य सलाहकार विष्णु प्रसाद रिमाल, परराष्ट्र मंत्रालय के सचिव सेवा लम्साल अहिना प्रधानमंत्री ओली के निजी चिकित्सक डाक्टर दिव्या सिंह प्रमुख, सबकीय सचिव राजेश बज्राचार्य, परराष्ट्र मंत्रालय के सह सचिव अमृत कुमार राय अहिना शिष्टाचार महापाल विष्णु प्रसाद गौतम लगायत संलग्न रहल छथि। चिकित्सा शिक्षा आयोग एमबीबीएस के प्रवेश परीक्षा नतीजा के योग्यता क्रम सच्याब कयल गेल सम्पूर्ण प्रक्रिया पारदर्शी आ निष्पक्ष रहल स्पष्टीकरण देलक अछि। आयोग विज्ञप्ति जारी करैत एहि संबंध में स्पष्ट केने टाई ब्रेक के आधार में कयल गेल रोल नंबर के बढ़ क्रम के आधार में नतीजा प्रकाशन भेलासँ प्राविधिक त्रुटि सचिया क पुनः नतीजा प्रकाशन कयल गेल आयोग के दावी रहल। पूर्ण योग्य प्रक्रिया में सेहो ओएमआर मशीने से उत्तर पुस्तिका परीक्षण भेला से नतीजा के विश्वसनीयता ऊपर शंका कर पर अवस्थित नहीं रहल आयोग दावी सेहो केलक अछि। आगामी दिन में ई त्रुटि नहीं दोहरा देव सेहो आयोग के प्रतिबद्धता रहल छल। भादो 1 से लऽ कऽ 5 गते धरि भेल प्रवेश परीक्षा नतीजा में योग्यता क्रम में किछु विद्यार्थी सबके समान अंक सहित के नतीजा आयल छल। ई बाहेक नतीजा अपेक्षाकृत नहीं रहल कहैत प्रवेश परीक्षा देने करीब 3000 विद्यार्थी पुनः प्रयोग परीक्षा मांग केने छल। मुदा पुनः कयल गेल परीक्षा से सेहो साबिक के नतीजा में परिवर्तन नहीं आयल आयोग द्वारा जानकारी कराओल गेल अछि। वन तथा वातावरण मंत्री एन बहादुर शाही ठकुरी विश्व जलवायु सम्मेलन कोप 29 के लेल आवश्यक तैयारी भ रहल जानकारी देलनि। सिंहदरबार में रवि दिन बैसल राष्ट्रीय सभा अंतर्गत के विकास आर्थिक मामला तथा सुशासन समिति बैसार में जलवायु परिवर्तन के असर के विश्व आगा जानकारी कराबऽ के साथे कोप 29 सहभागी होब जेहन तैयारी भ रहल जानकारी करायल गेल अछि। कोप 28 के निष्कर्ष कार्यान्वयन के चरण में रहल अवस्था में कोप 29 में नेपाल के प्रतिनिधित्व प्रभावकारी के साथे उपलब्धि पूर्ण बनाव विज्ञ सब संग छलफल समेत भ रहल हिनकर कहब अछि। ओ उक्त सम्मेलन में आवश्यक संख्या आ संबंधित व्यक्ति सबके मात्रे सहभागी करायल जाइत जानकारी देलथि। माइट भोग्नु परिरहेको छ र यसको व्यापक रूपमा अब विगतका सम्मेलनहरूमा 27 र 28 मा हाम्रो देशबाट नेतृत्व गर्नुहुने सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू लगायतको टिमले धेरै विषयमा उहाँहरूले आफ्नो राख्नुभएको छ। त्यो कुरा अहिले कार्यान्वयनको प्रक्रियामा छन् र 29लाई अझै प्रभावकारी बनाउने र यसलाई उपलब्धिमूलक बनाउनका लागि हामीले योसँग सम्बन्धित विशेषज्ञ, योसँग सम्बन्धित निकायहरू, संस्थाहरू र सम्बद्ध अन्तर्राष्ट्रिय साझेदार पक्षहरूसँग हामीले व्यापक रूपमा छलफल र तयारी गरिरहेको कुरा म फेरि पनि जानकारी गराउन चाहन्छु। र मान्य सभापतिज्यू र मान्यज्यूहरूबाट जो जति कुरा आएको छ, अब यसलाई विगतका जे जति कुराहरू उठे र त्यो मिटिङहरूमा ठुलो भिड र त्यो उपलब्धि कम र त्यो सङ्ख्या धेरै भन्ने कुरा आएको छ, यसलाई मध्यनजर गर्दै हामी अब त्यो हुन नदिनका लागि त्यो हामी तयारी गर्नेछौँ र आवश्यक सङ्ख्या र त्योसँग सम्बन्धित व्यक्तिहरू, विशेषज्ञ, त्योसँग सम्बन्धित प्राविधिक पक्ष, राजनीतिक व्यक्तित्व र हाम्रा आवश्यक नेपालमा रहेका प्रतिनिधि सभाका दुवै सदन, त्यसपछि आएर अन्य आवश्यक निकायहरूसँग परामर्श गरेर र त्यो अनुसारको सङ्ख्या व्यवस्थित गर्नका लागि हामी हाम्रो मन्त्रालयले पहल गर्नेछ र यहाँहरूको सल्लाह र सुझावलाई हामी एकदमै शिरोधार्य गर्दैछौँ। बैसार में समिति सदस्य सब नेपाल में जलवायु परिवर्तन से भेल असर आ एहि के कारण नागरिक के भोग पड़ल समस्या के विश्व के अवगत कराब अपरिहार्य रहल धारणा सेहो रखने छल। महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्री नवल किशोर शाह सोडी समाज कल्याण ऐन के समय सापेक्ष परिमार्जन आ संशोधन कर जिक्र केलनि। 45वां सामाजिक सेवा दिवस के अवसर में रवि दिन काठमांडू में आयोजित कार्यक्रम में मंत्री सोडी समाज कल्याण के ऐन परिमार्जन करैत एक द्वार नीति अनुसार अगाडि बढ़ सरकार काज कर रहल जिक्र केलनि। ओ सामाजिक संघ संस्था सबके काम कार्यवाही से प्रष्ट आ पारदर्शी बनाबऽ पर जिक्र सेहो केलनि। समाज कल्याण परिषद से होब अनुगमन आ मूल्यांकन के थप वैज्ञानिक आ प्रभावकारी बनाबऽ पड़त हिनकर कहब छल। सहित संघ प्रदेश र स्थानीय तहसम्म विस्तार गर्ने गरी समाज कल्याण ऐनलाई समसामयिक संशोधन र परिमार्जन गर्दै एक द्वार नीति अनुसार समाज कल्याण परिषदबाट सङ्घ संस्थाहरूको नियमन, सहजीकरण, प्रभावकारी अनुगमन हुने गरी कार्य सञ्चालन र व्यवस्थापन हुने विश्वास लिएको छु। ब्याक साइडमा परेको छ जुन समाजका व्यक्ति, उसलाई अगाडि कसरी सार्ने, उसको उन्नति, उसको विकास कसरी गर्ने, यो हाम्रो कर्तव्य हो। यो कर्तव्यमा दक्षित भएर मात्र मुखले होइन, तन मन लगाएर समाजको सेवा गर्न हामीले मौका पाएको छु। त्यो मौकालाई सदुपयोग गर्नको लागि म सबैसँग करबद्ध प्रार्थना गर्दछु। किनभनेदेखि यो व्यक्तिगत मेरो लागि होइन, यो सम्पूर्ण नेपाली नागरिक जो पछाडि परेको छ उसको कल्याणको लागि यो संस्था हो। सुशासन आ समृद्ध नेपाल राष्ट्रिय सोचाइ दिगो सामाजिक विकास संघ संस्था के रोजाई कहल गेल नारा के साथ समाज कल्याण परिषद सामाजिक सेवा दिवस मनाउने अछि। कार्यवाहक प्रधानमन्त्री प्रकाश मान सिंह शहरी विकास में देखल गेल समस्या समाधान करैत आगा बढ़ प्रतिबद्धता जनौलनि। रेवना सिंह दरबार में नेपाल जग्गा तथा आवास विकास महासंघ के प्रतिनिधि सब संग छलफल करैत सिंह शहर के व्यवस्थित तरीका से अगाडि बढ़ाव लेल नीति नियम बनाए आगा बढ़ब जिक्र केलनि। ग्रोथ के इंजिन शहरी क्षेत्र रहला से एके व्यवस्थित करैत ल जाय पड़त धारणा रखलनि। अपार्टमेंट से ल क विभिन्न क्षेत्र में देखा पड़ल कमी कमजोरी के खोज क समाधान कर ऊपर ओ जोड़ देने साथ लिएर हैन हाउसिङको कन्सेप्टदेखि लिएर सबै जुन आइरहेको छ त्यसमा देखा परेका कमी कमजोरीहरू चाहिँ के छ त्यसलाई चाहिँ आइडेन्टिफाई गरौँ। आइडेन्टिफाई गरेर चाहिँ विधि प्रक्रिया अनुसार चाहिँ हामीहरूले चाहिँ यो ऐन बनाउनुको लागि त्यो प्रोसेसमा चाहिँ अब फास्ट लग्नुको लागि चाहिँ हामीले चाहिँ प्रयास गरिरहेको कुरा म यहाँ चाहिँ भन्न चाहिँ चाहन्छु। र आजको डिस्कसनमा तपाईँहरूले चाहिँ काम गर्दै जाँदाखेरि भोगेका समस्याहरू तपाईँहरूले चाहिँ आइडेन्टिफाई गर्नुभएको छ हैन। र त्यसमा अब खास गरेर हामीहरूले जुन तपाईँहरूले चाहिँ भन्नुभएका कुराहरूलाई अब आउने चाहिँ यो नीतिमा यो चाहिँ जुन हामीले चाहिँ एडप्ट गर्न लागेका छौँ त्यसलाई चाहिँ समावेश गरेर त्यो चाहिँ जुन प्रब्लम्सहरू छन् हामी पनि के चाहन्छौँ त भन्दाखेरि यो चाहिँ सहरको चाहिँ विकास गर्ने क्रममा यो केवल गभर्मेन्ट मात्र होइन कि यो प्राइभेट सेक्टरलाई पनि हामीहरू चाहिँ त्यसमा चाहिँ इन्भल्भ गर्नुपर्छ भन्ने कुरालाई चाहिँ राम्ररी चाहिँ हामीलाई थाहा भएको कुरा पनि हो। र त्यो कारणले गर्दाखेरि यो प्राइभेट सेक्टरदेखि लिएर सबै चाहिँ मिलेर अहिलेको यो चाहिँ जुन हाम्रो चाहिँ भनौँ न अब चाहिँ व्यवस्थित सहर बनाउनेतिर, स्वच्छ सहर बनाउनेतिर र चाहिँ हेर्दै यो चाहिँ कसो इकोनोमीमा पनि त्यसमा चाहिँ चलायमान आउने गरिकन गर्नुको लागि के कसो चाहिँ गर्नु पर्ला भन्ने चाहिँ कुरा आज चाहिँ यो चाहिँ जुन हाम्रो चाहिँ यो इन्टरेक्सन प्रोग्राम भएको छ फेरि पनि हामी चाहिँ बसौँला। र चाहिँ अलिकति कस्तो भन्दाखेरि यो चाहिँ हतार हतारमा हो भन्दा पनि यो चाहिँ जो जो यो भनौँ यो चाहिँ प्रोजेक्ट्सहरूमा चाहिँ इन्भल्भ हुने स्टेक होल्डर्सहरूको पनि सबैको आइडियाजहरू चाहिँ लिएर चाहिँ हामी चाहिँ अगाडि चाँडै जानुको लागि प्रयास चाहिँ गरिरहेको कुरा पनि म यहाँ चाहिँ भन्न चाहन्छु। छलफल के क्रम में महासंघ के प्रतिनिधि सब शहरी ऐन जल्दी आइन का एहि क्षेत्र में देखल गेल समस्या सब समाधान कर ऊपर जोड़ देने छल। कानून मंत्री अजय कुमार चौरसिया संविधान में उल्लेख मौलिक हक संबंधी व्यवस्था कार्यान्वयन के लिए आवास संबंधी कानून मात्रै बन बाँकी रहल जानकारी करौलनि। सिंहदरबार में रविदिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के कानून न्याय तथा मानव अधिकार समिति में मंत्री चौरसिया मौलिक हक के सवाल में बन बाँकी रहल आवास संबंधी कानून सहमति के लिए अर्थ मंत्रालय में रहल जानकारी देलनि। संविधान के कार्यान्वयन कर में देखल गेल कठिनाई हल कर मंत्रालय निरंतर छलफल समेत कर रहल हिनकर कहब छल। ओ नया कानून संशोधन के सवाल में समिति भीतर रहकर छलफल कर धारणा सेहो रखलनि। मंत्री चौरसिया बाल सुधार के साथे कारागार के सुधार कर आवश्यक ऐन के विषय में समेत छलफल भ रहल उल्लेख केलथि। निजामती सेवा लगायतको विधेयक संसदमा नै छ, कुनै समितिमा प्रतिवेदन पेश हुने अवस्थामा छ, पार्लियामेन्टले त्यसले अगाडि बढाउँछ र के संशोधन गर्दा कुन कुन कानुन बनाउँदा अझ सशक्त रूपले आम मान्छेले आफ्नो अधिकारले प्रयोग गर्न पाउँछ त्यसको लागि हामीले मन्त्रालयमा सल्लाह पनि गरेका छौँ। यदि माननीय सभापतिजीले अनुमति दिनुभयो भने नयाँ कानुन संशोधनको सवालमा यही बसेर पनि हामी छलफल गर्न सक्छौँ समितिका सांसदजीहरूसँग। नभए मेरो मन्त्रालयमा पनि बसेर छलफल गर्न सक्छ। म अस्ति पनि मान्यजीहरूले उठाउनु भएको यो नाबालक केटाकेटीहरूको रेप सम्बन्धी मुद्दाको सवालमा म आफै कन्भिन्स छु, त्यो अलि बढी नै भयो। मन मिलेर भाग्ने अनि भागे घरमा आइसकेपछि फेरि रेप मुद्दा हुने, अनि गार्जियनको प्रेसरमा केटीले चाहिँ मुद्दा दर्ता गराउन जाने, त्यो क्याटेगोरी जुन छ त्यो अलग गर्नुपर्छ। जोर जो कुन जबरजस्ती गर्ने हो, कुन मन मिलेर गयो, सँगै भागेका छन्, केही पनि भएको छैन, तर परिवारले प्रेसर दिएर प्रहरी प्रशासनलाई पनि अप्ठ्यारो छ। ओ मानवाधिकार आयोग संग संबंधित कानून के मस्यौदा मंत्री परिषद कार्यालय में तैयार भ रहल जानकारी देलनि। बाल अदालत के संदर्भ में समेत काज भ रहल आ भौतिक संरचना संगे संचालन के विषय में सर्वोच्च अदालत संग समेत छलफल हैत हिनकर कहब अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आइ फेर से बढ़ल अछि। आइ सोन के दाम अखन धरि के सबसे बेसी महग 1,58,800 रुपया में कारोबार भ रहल अछि। आइ सोन एके दिन तोला के 1,700 रुपया से बढ़िकर नया कीर्तिमान समेत कायम केने नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी करौने अछि। अहिना शुक्र दिन सोन तोला के 1,57,100 रुपया में कारोबार भेल छल। एहिसँ पहिने भादो 31 गते सोन के दाम अखन धरि के सबसँ बेसी महग 1,57,300 रुपया धरि रहल छल। अहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। आइ चांदी तोला के 5 रुपया से बढ़िकऽ तोला के 1,920 रुपया में कारोबार भ रहल अछि। अहिना परसू खन चानी तोला के 1,915 रुपया में कारोबार भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।